नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि B P S C T R E 2023 के भऽ गेल। और ई जे छै से अहाँके पेपर 1 और पेपर 2 दुनू गोटेके लेल अछि। आ मुदा देखियौ, ई जे छै से अहाँके 12वीं क्लास के तिलकोर भाग 2, तिलकोर भाग 2, भाग 2 अछि। आ एहिमे जे छै से हम चारिम जे छै से चैप्टर अहाँके करवा रहल छी। चारिम चैप्टर अहाँ सबके भऽ गेल कुमार गंगानंद सिंह का, कुमार गंगानंद सिंह का राष्ट्रीय एकताक महत्व, राष्ट्रीय एकताक महत्व भऽ गेल। ठीक छै, तब देखू एहिमे जे छै ई चारिम चैप्टर अहाँके भऽ गेल राष्ट्रीय एकताक महत्व। तऽ एहिमे जे छै से कोना के जे छै से वी वी I objective बनतै, की पढ़बाक छै। चूँकि ई तऽ 12वीं के अहाँके पोथी भऽ गेलै ने, तऽ 12वीं में तऽ बहुत ऑब्जेक्टिव बनै छै ने, तऽ ओते हमरा नहि पढ़बाक छै। जे जे हम अहाँके वी वी I cover करवा रहल छी वएह अहाँके पढ़बाक छै। तऽ देखू एतऽ जे छै से मानि लिअ कुमार गंगानंद सिंह के अहाँके जन्म देखबाक छै। जन्म अहाँके भऽ गेलै 20 सितम्बर 1898 अहाँके भऽ गेल। तऽ याद रखब, जखन पूछि लेत कुमार गंगानंद सिंह के जन्म कहिया भेलनि, तऽ 20 सितम्बर 1898 में। जन्म कतऽ भेलै, तऽ श्रीनगर पूर्णियामे भेलै। बुझि गेलियै। निधन देखियौ, निधन भऽ गेल अहाँके 17 जनवरी 1970 भऽ गेल निधन, अर्थात मृत्यु। वृत्ति अर्थात ओ काज की करैत रहै, तऽ सरकार ओ विश्वविद्यालयक उच्च पदाधिकारी छलथि, उच्च पदाधिकारी छलथि। आ कृति देख लियौ, हिनकर रचना सब की छै। अगिलही, अगिलही अहाँके भऽ गेल हिनकर कथा संग्रह। तऽ अहाँ सबके पूछि लेत, आ बराबर क्वेश्चन पूछै छै, अगिलही किनकर कथा अछि, तऽ कुमार गंगानंद सिंह के भऽ गेल। आ अगिलही के रचनाकार के छथि, तऽ कुमार गंगानंद सिंह भऽ गेल। जीवन संघर्ष, जीवन संघर्ष के रचनाकार के छथि, तऽ कुमार गंगानंद सिंह। आ जीवन संघर्ष विधा की अछि, तऽ एकांकी, एकांकी अछि। तथा ई मैथिली साहित्यक प्रगति इतिहास विषयक भऽ गेल। और देखियौ एतऽ जे छै से एतऽ हमरा किछु किछु जे छै से हम पॉइंट नोट करवा दै छी। ई जे छलथि अहाँके ई अंग्रेजी और बांग्ला भाषाके जे छै से विशेषज्ञ छलथि, बुझि गेलियनि। ओहिके बाद देखू एतऽ जे छै से हिनकर किछु जे छै अगिलही अहाँके मैथिली साहित्यक अमूल्य अवधान थिक, अर्थात धन छथि अमूल्य। तऽ ई जे छै से मैथिली साहित्यके बहुत अहाँके प्रसिद्ध अहाँके जे छै कथा संग्रह छथि। और सर्वप्रथम कुमार साहब अपन पूर्वक उपाख्यान, देखियौ पहिने तऽ उपाख्यान लिखबाक परिपाटी छलै कथा सबमे अहाँके जे छै से कहैके मतलब भेलै जे पौराणिक कथा सबके जे छै से ओहिमे स्त्री पात्र पुरुष पात्र ई सबसँ ज्यादा अहाँके कथा सब लिखल जाइ छलै। तऽ ओकर परिपाटीके जे छै से तोड़ि कऽ जे छै से नव धाराके सूत्रपात कयलनि, बुझलियै। तऽ हिनका जे छै से कहैके अर्थ भेलै जे ई जे छै से एकटा नव दिशासँ जे छै से कहैके अर्थ भेलै जे कथा लिखनाइ सामाजिक परिवेशमे जे घटित घटना सब होइ छै ओहिके आधार पर हिनकर जे छै से कथा लिखनाइ परम्पराके जे छै से अपनौलकनि। तब देखू हिनक जे छै से किछु कथा सब देखियौ, जेना मनुष्यक मोल, पूछि लेत मनुष्यक मोलके कथाके कथाकार के छथि, तऽ कुमार गंगानंद सिंह भऽ जायत अहाँके, बुझि गेलियै। विवाह भऽ गेल, बिहारि भऽ गेल, पंडित पुत्र भऽ गेल, पंच परमेश्वर भऽ गेल, पंच परमेश्वर और आमक गाछी, आमक गाछी, एतेक कथाके कथाकार भऽ गेल अहाँके कुमार गंगानंद सिंह भऽ गेल, बुझि गेलियै। मात्र इएह सब पढ़बाक छै के ज्यादा जे छै से डेप्थमे जे छै से नहि जेबाक छै। ओहिके बाद एतऽ जे छै से हँ एतऽ आओर एहिके बाद एतऽ आबि जाउ अहाँ सब, देखियौ राष्ट्रीय एकताके महत्व, ई तऽ हम किछु वी वी I cover करा दै छी। आ देखियौ हिनकर जन्म भऽ गेल, मृत्यु भऽ गेल, ई अगिलही हिनकर कथा संग्रह भऽ गेल, जीवन संघर्ष एकांकी भऽ गेल। और ओ जे हम कहने रही अहाँके, तऽ ओ कथा शीर्षक भऽ गेलै अहाँके ई देखियौ, ई अहाँके कथा शीर्षक भऽ गेलै। ई सब शीर्षक भऽ गेलै, जेना मनुष्यक मोल, विवाह, बिहाड़ि, पंडित पुत्र, पंच परमेश्वर। तऽ ई कथा शीर्षक भऽ गेल। आओर देखू, एतऽ जे छै अहाँके पूछि लेत कुमार गंगानंद सिंह के जन्म कहिया भेलै, तऽ ई VVI छै, ई तऽ पुछबे टा करत अहाँके, भऽ सकै अछि पूछि लेत कहीं, बुझलियै? तऽ देखू एतऽ, तऽ देखियौ कुमार गंगानंद सिंहक जन्म कहिया भेलनि, तऽ ख भऽ जायत 24 सितम्बर 1898 ईस्वीमे भऽ जायत। ओहिके बाद दोसर देखू, हिनकर कथा अहाँके जे ऑब्जेक्टिव भऽ गेल। तब देखू एतऽ दोसर भऽ गेल कुमार गंगानंद सिंहके जन्म कतऽ भेलनि, तऽ हम पहिनहिए कहि देलहुँ, ई सब सबटा हम बताइए देलहुँ अहाँके, तऽ श्रीनगर पूर्णिया क भऽ जायत। तेसर भऽ गेल कुमार गंगानंद सिंहके निधन कहिया भेलनि, बुझलियै? तऽ 1970मे, अर्थात 17 जनवरी 1970 ईस्वीमे भऽ गेल। देखियौ, 4 भऽ गेल अगिला ही कथा संग्रहक लेखक छथि, तऽ कुमार गंगानंद सिंह क भऽ जायत। पाँचम भऽ गेल मैथिली महासभाक स्थापना कहिया भेलनि या भेल, तऽ घ भऽ जायत 1910 ईस्वीमे, याद राखब। छठा भऽ गेल, ई अहाँके पूछत, ई सब पूछैके सम्भावना छै, राष्ट्रीय एकताक महत्व शीर्षक निबंधक लेखक छथि, तऽ शीर्षक ई अहाँके भऽ जाइ छै राष्ट्रीय एकताक महत्व, ई शीर्षक भऽ जाइ छै, तऽ कुमार गंगानंद सिंह भऽ गेल, कुमार गंगानंद सिंह भऽ गेल। ठीक छै, एतऽ देखू क भऽ जायत। ओहिके बाद सातम देखियौ, सातम नहि देखबाक छै, ई सब अहाँके नहि देखबाक छै, ई सब नहि देखबाक छै। चीन भारत पर कहिया आक्रमण कयलक, ई सब अहाँके नहि देखबाक छै, बुझलियै? ओना जे छै से 1962 अहाँके भऽ जायत, ख भऽ जायत। राष्ट्रीय एकताक महत्व कोन प्रकारक निबंध अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत क भऽ जायत विचारात्मक, ई अहाँके पूछि सकै अछि। ओहिके बाद राष्ट्रीय शक्ति कोन बात पर अवलंबित अछि, बुझलियै? तऽ ई अहाँके जे छै से नहि पूछि सकै अछि, एकर अहाँके भऽ जायत एकता, ख भऽ जायत। दसम देखियौ, कन्याकुमारी देशक कोन भागमे अछि, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत दक्षिण भागमे, ख भऽ जायत। मुदा ई अहाँके एग्जामके दृष्टिसँ नहि अछि। हिमालय देशके कोन भागमे अछि, तऽ उत्तर भागमे अछि, मुदा ई अहाँके एग्जामक दृष्टिसँ नहि अछि। 12 भऽ गेल भारतक पैघ विशेषता की थिक, तऽ एकर अहाँके भऽ जायत ख भऽ जायत विभिन्नतामे एकता, इहो अहाँके एग्जामक दृष्टिसँ नहि अछि, बुझलियै? ई मे अहाँके आब एकोटा एग्जामक दृष्टिसँ नहि अछि। 13 भऽ गेल भारत कोन बल पर स्वतंत्र भेल, तऽ क भऽ जायत एकता पर। 14 भऽ गेल भारतक एकताक स्रोत कतयसँ अबैत अछि, तऽ वैदिक कालसँ, क भऽ जायत। 15 भऽ गेल राष्ट्रीय एकताक महत्व निबंधसँ की प्रेरणा भेटैत अछि, तऽ ग भऽ गेल देशक बहुमुखी विकास करी, विकास करी। 16 भऽ गेल महिषासुरक अत्याचारसँ पीड़ित देव लोकनिक किनका स्मरण केलनि, तऽ एकर अहाँ सब भऽ जायत दुर्गा के, दुर्गा के। मुदा ई सब अहाँके एग्जामक दृष्टिसँ नहि अछि, याद राखब, ई सब एग्जामक दृष्टिसँ नहि अछि, ई सब नहि अछि। एहिमे कतेक अहाँके एग्जामक दृष्टिसँ छै देख लियौ। पहिल भऽ गेल, पहिल भऽ गेल अहाँके, पहिल भऽ गेल कुमार, ई पहिल भऽ गेल। ओहिके बाद ई एतऽ देखू दोसर भऽ गेल, दोसर भऽ गेल, तेसर भऽ गेल, चारिम भऽ गेल, पाँचम भऽ गेल, छठा भऽ गेल, छठम भऽ गेल, बस एतबे छै अहाँके। ओहिके बाद सातम, सातम नहि, आठम देखियौ, आठम भऽ गेल। बाद बाँकी अहाँके एग्जामक दृष्टिसँ नहि अछि। हम बहुत जल्द अगिला जे छै से टॉपिक पर हम वीडियो अपलोड कऽ दै छी। धन्यवाद।